हेलो गाइस, गुड मॉर्निंग। केना छै अहाँ सब? ठीक छै ने? ई हमर एकटा छोटा सा ब्लॉग छै। सब गोरे ब्लॉग के प्यार दुलार दऽ देबै, चैनलके सब्सक्राइब करि देबै ने, ब्लॉग नीक लागतै तऽ। ई ब्लॉग छी अहाँके जनकपुर धामके पूरा मन्दिरके, छोटा सा छै। जरूर एहिमे प्यार दुलार देबै अहाँ सब। चलू, अहाँके देखा रहल छी। देखैसँ पहिले लाइक सब्सक्राइब करि देबै एकटा। हेलो गाइस, आब चलि एलियै अहाँके जनकपुर बस स्टैंडमे छियै और मन्दिर जायवला। देखियौ, मन्दिर जायवला गेट छियै ई बड़का से। देखिए गाइस, इएह बाटो जाइ छै मन्दिर। और सब अहिना छै। जनकपुरके साफ थाहे छै सबके, ताहि लए कऽ शॉर्ट वीडियो बना लियै। चलू, आब देखा रहल छी अहाँ सबके मन्दिरके नजारा केहन छै, दिनके केहन लागै छै, रातिके केहन लागै छै। एबे जे गोरी हमर मिथिला में, छुटतो गुमान सहरसा जिला में। बेगूसराय छौरा न छोड़तो, कहतो जे नैना मिला ले। सीतामढ़ी से लक कटिहार, ये गोरी तोरा दऽ दे। हेलो गाइस, पूरा फुल मंदिर देखियौ। अखन के तऽ एतेके भीड़ यऽ, शाम के तऽ बहुत भीड़ रहै छै। मिथिला नगरिया हमर स्वर्गो सँ सुन्नर भैया, स्वर्गो सँ सुन्नर के पाहुन बनी। ई भए गेल धनुषा जिलामे पड़ै छै जनकपुर धाम। पूरा नेपालमे फेमस छै, सब कोइ कथा हेतै हेतै ने। मिथिला नगरिया हमर स्वर्गो सँ सुन्नर भैया, स्वर्गो सँ सुन्नर के पाहुन बनी। ल गाइस, यतिकै भिडियो थियो हाम्रो। भिडियो नीक लागतै, जरूर लाइक शेयर करि देबै, सब्सक्राइब करि देबै एगो हेतै तऽ।